परमेश्वर पिताके धन्यवाद दियौन, हुनका कहियौन कि यौ प्रभु अहाँ हमरा सन्मुखमे रहू, जाहिसँ हम अहाँके पवित्रताके बहुत नजदीकीसँ बुझि पाबी। जहन अहाँ परमेश्वरके पवित्रताके बहुत नजदीकीसँ बुझि पायब तहने अहाँके लागत कि हम प्रभुके संगमे छी आ प्रभु हमरा संगमे छथि। हमरा सब देखब समय आ काल आ तकर उपयोगिता। मान लियौ जेहन समय अछि ओही तरहक व्यवहार अहाँ करबाक अछि, जेहन समय अछि ओही तरहसँ अहाँके चलबाक अछि, जेहन समय काल अछि वही तरहसँ प्रभुके उपस्थितिके अनुभूति अपन जिंदगीमे करबाक अछि। जहन अछि तहने अहाँ करू, एतद एम्हर ओम्हर अहाँ नहि ताकियौ। एहिठाम एकटा गप हम अहाँसँ कहब, एसाया अपन पोथीमे बाजैत छथि कि एम्हर ओम्हर नहि ताकियौ, किएक तऽ प्रभु अहाँके दिस ताकि रहल छथि। जहन प्रभु अहाँके दिस ताकि रहल छथि तहन अहाँके एम्हर ओम्हर ताकैके जरूरत नहि अइ। एहिठाम एम्हर ओम्हरके अर्थ इएह भेलै कि अहाँ अपन परिस्थितिमे, अपन कालमे अपन उपयोगिताके नहि बुझलहुँ हेँ। जे उपयोगिता, जे ज्ञान, जे किछु प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ प्रभुके लेल उपयोग करियौ, तकरा अहाँ प्रभुके लेल चलऽ दियौ, जाहिसँ प्रभुके महान महिमा अहाँके जिंदगीसँ पूर्ण हुए। एतद परमेश्वर चाहैत छथि कि सम्पूर्ण रीतिसँ, सम्पूर्णतामे परमेश्वरके ज्ञान ओहि पवित्रतामे आगाँ जाइके जतऽ ओ चाहैत छथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबल कहैत अछि कि हम पवित्र छी, अहूँ पवित्र बनू। जँ अहाँ पवित्र नहि बनब तहन अहाँ परमेश्वरक इच्छाके पूर्ण अपन जिंदगीसँ नहि कऽ सकलहुँ हेँ आ समयके उपयोगिताके सही रीतिसँ उपयोग नहि कऽ सकलहुँ हेँ। जेनाकि पतरस अपन पोथीमे तकर 4 अध्यायमे बाजि रहल छथिन कि हमरा की करबाक अछि आ कोना कऽ चलबाक अछि। पहिल पतरसक पोथी तकर 4 अध्याय 10 पद आ 11 पदमे अहाँ एहि बातके देखै छी। जँ अहाँके लग पोथी अइ तऽ अहाँ पढ़िकऽ बादमे देख लेबै, बुझि जायब कि पतरस आजुक दिन, आजुक सन्देशमे अहाँके ई सन्देश दऽ रहल छथि। ओ बता रहल छथि कि अहाँके बा हमरा सिखबाक अइ कि प्रभु जे किछु चाहैत छथि सएह करू, प्रभु जेना जेना चाहैत छथि तहिना तहिना चलू, प्रभुके महिमा अपन जिंदगीसँ पूर्ण करैत चलू। जँ अहाँ परमेश्वरक महिमाके अपन जिंदगीसँ पूर्ण करैत जायब तहने परमेश्वर पिताके इच्छा पूर्ण भऽ सकैत अछि, अन्यथा ई गप नहि हैत। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ करू, आगाँ बढ़ू आ प्रभुके महिमा दैत रहू, जाहिसँ महान महिमा, महान अनुग्रह प्रभुके कृपासँ अहाँके जिंदगीमे होइत रहै। एहिठाम पतरस सिखा रहल छथि कि अहाँके की करबाक अइ। परमेश्वर के पिता के एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह के माध्यमसँ बता रहल छथि। पतरस बाजि रहल छथि कि हमर जिंदगीके प्रभु जानै छलखिन जे हम केहन छलहुँ हेँ आ आजुक दिन हम अपन जिंदगीके जानै छी कि हमर जिंदगी केहन अछि। प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ता ग्रहण करलाके बाद पतरसक जिंदगीमे जे अपार सुधार भेलनि तकरा ऊपर पतरस जोर दऽ रहल छथि आ बता रहल छथि कि वही तरह अहूँके जिंदगीमे अपार सुधार आबे। जहन अहाँके ऊपर अपार सुधार भऽ जायत तहने अहाँ परमेश्वर पिताके महान महिमाके अपन जिंदगीसँ पूर्ण कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा ई गप नहि हैत। एहिठाम प्रभु परमेश्वर अहाँके जिंदगीसँ अपन महिमाके प्रगटीकरण कऽ रहल छथि। अपन महिमाके प्रगटीकरण मनुष्य जातिके जिंदगीसँ परमेश्वर पिता कऽ रहल छथिन। एतद अर्थात अहाँके ई काज देलनि जे काज ओ स्वर्गदूतोके नहि देने छथि, अर्थात मनुष्य जातिसँ जे काज ओ करा रहल छथि से काजके महिमाके लेल ओ स्वर्गदूतोके नहि चुनने छथिन, अहीँके चुनने छथि, हमरा चुनने छथि, जाहिसँ हमरा लोकनि परमेश्वरक महिमा कऽ पाबी, परमेश्वरक महिमाके देखा सकी। एहिठाम ओ बाजि रहल छथि कि अहाँ अपन जिंदगीके ओहि कालमे जतऽ अहाँ हरखित नहि छी, जतऽ अहाँ दुखित भऽ गेल छी, ओहि कालमे परमेश्वरके महिमाके अपन जिंदगीसँ पूर्ण हुअ दियौ, जाहिसँ प्रभुके ओ इच्छा पूर्ण हुए जे ओ चाहैत छथि। किएक तऽ हुनका बुझल छनि कि मनुख कतेक दिनक लेल छथि, अहाँ कतेक दिनक लेल छी हुनका मालूम छनि, अहाँ की की कऽ सकलहुँ सेहो हुनका मालूम छनि, अहाँके अन्दरमे की की गप अइ से अहूँ नहि जानै छी, मुदा हुनका गप पता छनि कि अहाँ की सब काज कऽ सकलहुँ हेँ आ की सब काज नहि कऽ सकलहुँ हेँ। जहन ई दोनो गप अहाँ बुझि जेबै तहने परमेश्वरके इच्छा अहाँ अपन जिंदगीसँ पूर्ण कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वरके पवित्र आ पाक यह इच्छा छथि, ओ चाहैत छथि कि अहाँ पवित्र बनल रहू, किएक तऽ परमेश्वर पवित्र छथि, पवित्र छथि, पवित्र छथि। किएक तऽ स्वर्गमे ई ध्वनि आबैत रहैत अछि कि पिता परमेश्वर पवित्र छथि, पिता परमेश्वर पवित्र छथि। ई ध्वनिमे, एहि झुण्डमे जँ अहूँ शामिल होबऽ चाहैत छी तऽ पत्रसक ऊपर विश्वास करियौ जे ओ लिखने छथि कि प्रभुक संगे बनल रहू, जाहिसँ पवित्रताके साथ अहाँके महिमा प्रकट होइक। एहिठाम पत्रस ई देखा रहल छथि, ई बता रहल छथि कि अहाँके की करबाक अइ। एहिठाम समय काल जेहन छल तेहने छल। समय कालक विशेषताके विषयमे ओ किछु नहि बाजि सकलाह, किएक तऽ परमेश्वर एहि बातक जानैत छथिन कि हुनका की करबाक छनि। एतद पत्रसक आज्ञा देलनि कि अहाँ सिखा दियौ, अहाँ समझा दियौ, अहाँ बुझा दियौ कि हुनका की करबाक छनि। यह थिक समय कालक उपस्थिति आ तकर गरिमा। जँ अहाँ एहि बातक बुझि गेलहुँ हेँ कि समय कालक गरिमा की थिक, तहने परमेश्वर पिता के पवित्र इच्छा, हुनक हृदय के इच्छा का अपन इच्छा बना कऽ अहाँ अपन जिंदगी से तकरा पूर्ण कऽ सकलहुँ हेँ। अन्यथा ई काज अहाँसँ नहि हैत। एकर मतलब यह भेल कि प्रभुके सान्निध्यतामे अहाँ बढ़ैत चलू। जन प्रभुके सान्निध्यतामे अहाँ बढ़ैत चलैत जायब तहने अहाँ एहि गपके बुझि सकलहुँ हेँ। एहिठाम पवित्र शास्त्र एहि बातके बतबैत अछि, पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि कि अहाँके की करबाक अइ। यह गप परमेश्वर के महान महिमा में हुनक उपस्थिति में अहाँके जिंदगीसँ होयबाक चाही। हम अहाँ से यह कहब आखिरी में कि प्रभु में बनल रहूँ, प्रभु के चेतावनी के ऊपर ध्यान दैत रहूँ, अपना आपके कहियो पैघ नहीं बुझूँ। जँ यीशुके अहाँ पैघ बुझैत छी, हुनका अपन जिंदगीके उद्धारकर्ता बनाने न छी, तहने अहाँ अपन जिंदगी के और अपन समय काल के उपयोगिता के सिद्ध कऽ सकलहुँ हेँ। एतद सम्पूर्णता में ई गप भऽ जाइत अछि। सम्पूर्णता में एहि बातक सान्निध्यता के अहाँ बुझि सकलहुँ हेँ, तहने पत्रसक संगे आ हुनक वचनक संगे अहाँ चलि कऽ प्रभुके महिमा दऽ सकैत छी। समय काल यह थिक कि परमेश्वरक अहाँ महिमा दैत रहियौ। अब हम आजुक मनन का एहिठाम विराम दऽ रहलहुँ हेँ।